जनकपुर धाम स्थित श्री हरि मानव कल्याण मंच असहाय विद्यार्थी सबके शैक्षिक सामग्री वितरण कयने छै। शनि दिन अनंत चतुर्दशी के अवसर पर जनकपुर धाम के बसहिया स्थित गांधी सेवा आश्रम में असहाय तथा समस्या में पड़ल विद्यार्थी सबके शैक्षिक सामग्री देल गेल छै। विद्यार्थी सबके झोरा, ज्योमेट्री बॉक्स, कैलकुलेटर, कॉपी, कलम, पेंसिल जेहन सामग्री वितरण कयल गेल छै। विभिन्न विद्यालय के 100 से बेसी विद्यार्थी के शैक्षिक सामग्री देल गेल मंचक अध्यक्ष दीपक श्रेष्ठ मंडल जानकारी देलनि अछि। श्रीहरि मानव कल्याण मंच चाहैए कि अध्यात्म आओर शिक्षाके पुनर्मिलन हो। कतहु नहि ई मतलब भौतिक समयमे, भौतिक युगमे अहाँके शिक्षा अपन उद्देश्य भुला गेल, तऽ ओकरा अध्यात्मसँ पुनर्मिलन हो। ताहि दुआरे हमसभ शैक्षिक सामग्री, calculator, geometry box, bag, pencil, कागजी कॉपी, एहि सबके साथ भगवद गीता आ हनुमान चालीसा सेहो वितरण कयली। ओहि कार्यक्रममे शिक्षक, विद्यार्थी तथा अभिभावक सहभागी भेल छल।